आइ हम बनबै छी अचार, आमके अचार। तऽ ओ अचार हम बनबै छी कतऽ? दिल्लीमे। तऽ एहिठाम हम आम ई खरीदलहुँ हेँ। कम्मेके आमके बनबै छी, किएकि सुखाबहोमे दिक्कत होइ छै। तऽ हम एखन तऽ गर्मी छै बहुत, हवोपर सुखा जेतै, तऽ तेँ हम अपन लेलहुँ हेँ, एहिके बना रहल छी। तऽ आमके बढ़िआँसँ धो देलियै। आब एहिके चीर दै छियै आमके आ छोट छोट टुकड़ा एहिके काटि देबै। आ अचार जे छै से हमर माँ जे छै से गाँवमे बना कऽ बहुत अचार सब रखै छै। तऽ ओ अचार तऽ गाँव जायब तखन ओतऽसँ आनब। तऽ ई एखन नया आमके अचार तऽ खायमे नीक लगै छै। तऽ हम सोचलहुँ, हम एखन एतऽ छी तऽ एहिठाम बना लै छी, कम्मेके बना लै छी, ज्यादा नहि बनायब। आ जहिया जायब गाँव तहिया हम अचार आनब ओतऽसँ। तऽ हम एतबी आमके बनबै छी। सभटा आमके एहिना टुकड़ा टुकड़ा काटि लेब। ई सभटा आमके काटि लेलहुँ हेँ। आब एहिके थोड़े काल सुखा दै छै हवामे। एहिमे कनिको पानि नहि रहऽके चाही। एहिके 10 मिनटके लेल पसारि देबै, जेकि पूरा आम नीकसँ सुखा जेतै, पानि नहि रहतै आममे। आब ई आममे पानि नहि छै कनिको। आब एहिमे दै छियै हरैद, नून। नून कनि ज्यादा कऽ दऽ देबै, किएकि खट्टा होइ छै, नून पर खट्टा कम होइ छै। तऽ एहिमे ई अचार अहाँके फाड़ावला सेहो बनै छै, मसाला भरि कऽ कते डिजाइनके बनै छै। ई हम अहिना बनेलहुँ हँ, ई टुकड़ा टुकड़ा काटि कऽ बनेलहुँ हँ। एहिके अहिना मिला देबै हाथसँ, एहिमे हाथ नहि देबै, चम्मचसँ किछोसँ मिला देल करबै। आब एहिके ने हम फूलऽ दै छियै। नून हरैद दऽ देलियै। आब एकरा हम 2 दिन फूलऽ देबै, एहिमे पानि छुटतै। इम्हर हम ई मसालाके एहिमे देबै, भूजि कऽ देबै मसाला तऽ बढ़िआँ रहत। ई अछि पचफोरन। ई पचफोरन हमरा कमे अचार छै, ताहि दुआरे हम पचफोरन दऽ दै छी भूजि कऽ। आ नहि तऽ एहिमे अहाँके मंगरैल, जीर, जमाइन, सौँफ, मेथी ई सब दऽ देबै तऽ बढ़िआँ रहत। ई भऽ गेल धनी आ मिरचाइ, एहिके भूजि देलियै। मसाला भूजि कऽ देबै ने तऽ ओ बढ़िआँ हैत। खाली रैँची काँचे देबै, ओकरा नहि भुजबै रैँचीके। एहिके पचफोरनके सेहो भूजि दै छियै। ज्यादा अचार बनायब तऽ अलग अलगसँ अना लेब सभकिछु। आब एहिमे हम रैँचीके पीस दै छियै। ई रैँची पिसा गेल। ई भऽ गेल मिरचाइ आ धनी। आब एहिके पीस दै छी, इहो पिसा गेल। आब ई देखियौ, 2 दिन फुललैए ई आम, एहिमे पानिओ छुटलैए आ एहिमे सिद्धो भेलैए। एहिमे मसाला सब दऽ दै छियै। एहिमे जेना फाँकवला जे बनेबै ने तऽ अलगसँ मसाला ओहिके सानि कऽ बनायल जाइ छै, आमके भरल जाइ छै। तऽ ई तऽ हम अहिना बना देलियै। एहिमे सब मसाला धऽ देलियै, रैँची, धनी, मिरचाइ, ई पचफोरन, ओहिमे तऽ सब रङ्गके चीज छै देल। सभटाके बढ़िआँसँ मिला दै छियै। आब एहिमे तेल सेहो दऽ दै छियै। ई कच्चा तेल अछि, फेर बादोमे देबै तेल। एखन थोड़े दऽ देलियै जेकि अचार एहिमे सिद्ध हेतै। आब एहिके बढ़िआँसँ मिला देबै। एहिके फेर एखन आब सुखा देबै 4-5 दिन तक। धूप हुए तऽ धूपमे सुखा देबै, आ नहि तऽ हवेमे सुखा लेब, पंखा हवामे। देखो, ई सब चीज गाँवमे लोक बनबै छथिन ने तऽ फ्रीसँ बनेलथि, कोनो दिक्कत नहि भेल। लेकिन शहर बाजारवला आदमीके तऽ दिक्कत तऽ होइते छै। तहन तऽ आब खायके मोन हैत तऽ कनिको तऽ जरूर बनायब। हम बनेलहुँ हँ तऽ अहूँ सबके देखबै छी। आब एहिके हवा लागऽ देबै एखन आ बीच बीचमे मिलबैत रहबै। अचार ओ सुखा गेल अछि। आब हम एहिमे तेल गरम करै छी। सरिसो तेल अछि, हींग देलियै आ ई अचार सुखा गेल अछि बढ़िआँसँ। अचारके बढ़िआँसँ सुखा देबै तऽ की हैत? अचार खराब नहि हैत। आ कच्चा अचार रहि जायत ने, ओ देखऽमे तऽ हरियर हरियर रहत, नीक रहत, लेकिन सुखायल नहि रहत, ओ खराब भऽ जाइ छै अचार। एहिमे तेल दऽ देलियै। तेल दऽ कऽ एहिमे बढ़िआँसँ मिला दै छियै। ई गरम तेल अछि। ई अचार की छै, ज्यादो दिन तक रखबै तऽ खराब नहि हैत। एहिके शीशावला बोयाम हुए तऽ ओहिमे राखि लेब तऽ आओर बढ़िआँ रहत, नहि तहन तऽ डिब्बोमे राखि सकै छी। कहियो कालके एहिमे धूप लगा देबै। अचार बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। कहियो कऽ धूप लगा देबै तऽ अन्दरे अन्दरे अपन सिद्धो होइत रहत। सिद्ध तऽ भइए गेल छै, आओर गलत तेलपर। आ एहिमे तेल आओर धऽ देलियै, जे बचल तेल छलैए एहिमे धऽ देलियै। एहिमे आओर बढ़िआँसँ अपन आब कहियो कालके एहिमे धूप लगा देबै। अचार बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। कहियो कऽ धूप लगा देबै तऽ अन्दरे अन्दरे अपन सिद्धो होइत रहत। सिद्ध तऽ भइए गेल छै, आओर गलत तेलपर। आब कहू ई अचारके वीडियो केहन लागल। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। धन्यवाद।